नमस्कार, फेर एक बेर अहाँ सबके स्वागत अछि मिथिला 24/7 में और हमसब लगातार बनल छी चुनाव परिणामक खबर संग। तऽ एहि बेर जे छै हमसब आयल छी नवका जे खबर जे अछि अहाँके जे लगातार एनडीए जे छै से आब 101 सीट पर मे जे छै रुझान मे से आगू चलि रहल अछि। ओहिठमा महागठबंधन जे छै अहाँके 112 सीट पर मे जे आगू चलि रहल अछि। तऽ ई नवका जे रुझान जे छै अहाँके 229 सीट पर जे रुझान छै ताहिमे अहाँके अन्यके सेहो 17 गो सीट आबैत देखा दऽ रहल छै। तऽ ओहिठमा एनडीए आब 100टा सीट क्रॉस कए गेल हँ। तऽ लगातार एनडीए जे छै फाइट कऽ रहल अछि और महागठबंधन के जे छै बीच के फासला अछि ओ कम कऽ रहल अछि। तऽ अजय जी की कहबै? मुकाबला जे छै से एकदम टक्कर के होइवला छै, ओहिमे कोनो दूराइ नहि अछि। रहले बात एखन रुझान के, रुझान मे रुझान मे जे अंतर रहै से अंतर बहुत कम भेलै। अहाँ देख रहल छियै जे 100 और 112 मात्र 12 सीट से जे छै से आगाँ निकलल छथिन एखन महागठबंधन। तऽ हँ, ई जे छै ई अंतर नहि छै। लगातार एखन 10 बजले हैं, एखन बहुत गिनती बाकी छै, एखन तऽ शुरुआतीये दौर के गिनती। बुझियौ चाय पिए के टाइम अछि, बैलेट पेपर एक राउंड के गिनती भेल अछि, बाकी अछि एखन भोजन भात एखन बाकी अछि, जाहिसँ पेट भरत ओ चीज एखन बाकी अछि। आंकड़ा बदलल हँ, आंकड़ा बदलल हँ। एनडीए आब हुआ 100 से जैसे नीचा आबि गेल, 99 पर मे आबि गेल हँ। एक सीट ऊपर नीचा ऊपर नीचा तऽ होइते रहतै, से तऽ छैहे, मगर लगातार जे छै आंकड़ा बदलि रहल छै और अहाँके जे बीजेपी और जदयू जे छै अपन परफॉर्मेंस के बेहतर करैके कोशिश कए रहल छै। महागठबंधन ओहिठमा जे ओकर परफॉर्मेंस तऽ बेहतर छैहे, ओ देखैमे जे छै अहाँके देखियौ राजद जे छै एहिबेर बहुत पैघ पार्टी बनि कऽ उभरलै हँ। एखन तक जे छै सबसँ बेसी सीट पर आगू चलि रहल छै महागठबंधनोमे और एनडीओ के अपेक्षामे जे सिंगल लार्जेस्ट पार्टी के यदि गिनती हेतै तऽ ओहिठमा राजद के जे छै आगू कयल जेतै। बिल्कुल, ई जे छै अहाँके 243 टा एखन 243 मे से 229 के रुझान आबि चुकल हँ, जाहिमे 99 टा पर जे छै बढ़त एनडीए बनेने छथि। बाहुबली विधायक अनंत सिंह जे मोकामा से लगातार विधायक पिछला बेर निर्दलीय सेहो जीतल छलथि, तऽ ओ फेर आगू भऽ गेल छथि, मोकामा से आगू चलि रहल छथि लगातार। हुनकर जे छै जीत जे छै पहिलेओ लोक कहै छलै जे पक्का छै और ओ आगू चलि रहल छथि, तऽ इहो बहुत पैघ खबर छै। मोकामा से बाहुबली विधायक अनंत सिंह आगू चलि रहल छथि। बिल्कुल, एनडीए फेर 100 के आंकड़ा पकड़लक, एनडीए फेर 100 के आंकड़ा पर पहुंचल। की कहै छियै अजय जी, एनडीए के की हेतै एहि बेर? एखन तऽ कहलहुँ 100, देखियौ आरजेडी के ओते 111 देखल, 113 छलै किछु देर पहिने, 111 पर एलै, आगाँ पाछाँ होइत रहतै, आगाँ पाछू चलैत रहतै। अन्य के सेहो 18टा सीट देखा रहल यऽ, तऽ अन्य एहि बेर जे छै महत्वपूर्ण भूमिका निभेतै एहि बेर सरकार बनै जे अन्य सेहो 18 सीट। एहि अन्य मे हमरा लगैए जे चिराग पासवान के सेहो शामिल कयल गेल अछि। जैसे एहि अन्य मे अहाँके जे छै से अहाँके जे 2टा 3टा आओर गठबंधन छथिन हुनको शामिल कयल अछि। सुपौलसँ वरिष्ठ मंत्री जैसे जदयू के और जैसे विजयेंद्र यादव जे कद्दावर नेता छथिन ओ आगू चलि रहल छथि। ओहिठमा सुपौल के और 2 गो सीट त्रिवेणीगंज आ निर्मली से राजद उम्मीदवार आगू चलि रहल छथि। तऽ ई जे छै अहाँके लगातार अहाँके ई जे छै पैघ खबर आबि रहल अछि। और जे छै हँ ओहिठमा जे छै छातापुर जे छै से ताहिठमासँ बीजेपी उम्मीदवार नीरज बबलू आगू चलि रहल छथिन। तऽ लगातार जे छै अहाँके आंकड़ा पल पल बदलि रहल अछि और जे छै से जे शुरुआती रुझान छै मात्र 11 सीट के हेरफेर अछि एखन फिलहाल। एखन तऽ 11 सीट के हेरफेर अछि कि आगू किछु हेतै बदलतै। ई सीआई मे तऽ एखन पूरा जे छै रुझानो नहि एलै हँ। पिपरा से जदयू उम्मीदवार आगू चलि रहल छथि, पिपरा से जदयू उम्मीदवार आगू चलि रहल छथि। दरभंगा ग्रामीण से राजद उम्मीदवार ललित यादव आगू चलि रहल छथि और जे केवटी से पहिलुका विधायक छलखिन फराज फातमी ओ गेल रहथि एहि बेर दरभंगा ग्रामीण से लड़ैके लेल जदयू से, ओ जे छै से पाछू चलि रहल छथि। ई बहुत पैघ खबर अछि अहाँके हमरा अहाँके दरभंगा क्षेत्रक लेल। लगातार जे छै पल पल आंकड़ा बदलि रहल अछि। एखन जे छै बिहारमे 229 सीटक जे रुझान अछि ताहिमे 100 सीट पर एनडीए आगू, तऽ ओहिठमा महागठबंधन 111 सीट पर मे आगू अछि और अन्य 18 सीट पर मे आगू अछि। लगातार हमसब चुनाव परिणामक खबर संग बनल रहब, ताबत तक हमरा सब संग बनल रही और चैनल के सब्सक्राइब